छोड़ा आरू अंगनामे कानैत हेतै। बाप रे बाप, हमरा तऽ ईटा भट्ठामे जाकऽ काम करी लाजे होइ छै तते ने। कथी के लाज होइए ये? कमाए के खेना से लोक के लाज होइ छै, कोनो लोक के घर में चोरी तोरा करऽ तऽ जाइ छै। ओहिना रहै छै कमाइ छी, कोनो भाई साहब मुनसा कमे का ना हम खा के ढेंग से न हुआ। तऽ अहाँ संग हम नहि जाइ छियै जे ढेंग सनक हेबै से कहू तऽ। हम जे बाप रे भैया, ये बड़का गाड़ी ये, बाप रे बाप, देखी कते नीक लगै छै ये। आ नहि घुसै कराउ ने, टांग कटि जात ये। अरे बाप रे बाप, ये मोबाइल रे देखनी तो कते नीक फोटो दे आबियो ता, ए आबियो ना। ओहि पर नहि चढ़ै छै, जाइ सी बीच उतरू ने, एहि लए के माटि काटै छै। ए जाइ सी बीच छै, गोर लागि ली जाइ सी। हां गोर लागि लियो। ई जाइ सी बी माटि काटै छै तऽ बजर खसुआ एकरा गोर लागतै। मालिक कहे अहाँ कहबै की हम कहबै, किनसत गप करे में लटपटा जेबै तऽ राखबो ने करतै। हमही बात करबै, चलू ने। कहाँ ने कहै छै एके हफ्तामे पैसा दै छै, एतऽ तऽ बाप रे टन टनी पैसा गनबै आ बढ़िया बढ़िया कोबी आलू आनबै आ खेबै। आइ काम करबै तऽ ने एक हफ्तामे कि एतै अहाँ नोट एना एना गिनऽ लगलियै। चलू ने पहिले काम मांगबै, काम करबै। आ ईंटा पाथबै, ईंटा पाथबै, ईंटा पाथबै आ मालिक से 5 ट्रैक्टर ईंटा लए कऽ अपना घर बनेबै मकान। बाप रे बाप, भैया ये भाजी हो। हाँ हमरो आर के ईंटा पाथे में काम नहीं हेतै। हेतै की? तो हमरो आर के काम लगा दिए ना। मालिक लग जाओ ना। कतऽ छै मालिक? हाँ ओन्ना छै मनसी मालिक, गप कराना। ओतऽ देखै छी ने छै, चलू ना। बाप रे, हेउ जे मोटरसाइकिल पर बैठल छै वएह छै मालिक। ये लगै छै अथिये जो हीरोए जोखा। मालिक से काम मांगे जेबै कि ए, मालिक जल्दी कहियो जल्दी ने करा काम ना। करे त मुंशी देखियो एतऽ कहै छै फटाफट, जल्दी जल्दी फटाफट। काम कर। अरे, बैठ के क्या कर रहा तू? मालिक गोर लागै छी। हाँ खुश रह। की बजा? कहियो नहीं है। कहियो ना। अरे कि हमरा के 2 घंटा काम मांगे छै, हमरो के काम करे ल देतियै त हमरो काम करतियै त भट्ठा। काम कहियो केना छियै भट्ठा में? करना छै की काम? करना छै। अच्छा हाँ। रुको, ए जल्दी जल्दी लगाओ उसको। अरे मुंशी जी। जी मालिक। काल्हि से जे है ने एक रोड के ईंटा के टारगेट बढ़ाओ, कैलाकि आब आगि फूकऽ पड़तै आ गोल में ईंटा नहीं फूकि रहल छै। अकरोड़ के काल्हि के दिन से 3-3 हजार के ईंटा सबके केओ बनबै लए, बुझलियै ने? कहि दै छियै। तऽ आगि फूकै के समय चलि एलै, आब 2-4 दिन मात्र रहल छै, आब आगि फूकऽ पड़तै। भट्टा गोल में भट्टा नहीं, ईंटा नहीं हेबै गोल में। गोल में ईंटा नहीं छै? कतऽ फूके ईंटा? देखै छियै ईंटा फूकल है? सुखबो नहीं गेलै, ठीके कहलियै, हम पहिनहिए कहै छलियै 3000 के टारगेट दै छियै। तीन अच्छा हजार अहाँ जाउ। एतऽ लिअ, हम जाइ छलियै। हम अपन देख लेब। एतऽ लिअ, भरि दियौ। ए, एगोरा टिकटॉक बनो देख जा। लिए, एतऽ बनो। और एने बैठ जाओ, ओने बैठ जा। सबटा दुश्मन सब कते जनम लेने छी ने, कमबैत कमबैत हमरा जे छै से बाप से भेंट होइ छै। लगाओ, पीठ लगाओ। रेडी 1 2 3 का भी तब ने बे बकनेर ही बनायल है। बजर खसुआ पहले तो सीधा खड़ा हो हाँ, लिया, ना। सीधा लिया। 1 2 3। साड़ी के फल से दिल कच किया रे, कभी छोड़ दिया दिल कभी तोड़ दिया रे, ऐसे ऐसे हर ऐसे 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 ऐसे। उ कोन गीत गाबै छी बजर खसुआ न तन? देखिए केहन एलो। ऐसे ऐसे गान ए, चमकाबै रामलाल, छी। ए, अतिया, अतिया। ए, अतिया ना। ओतऽ जाके बैठ रहल छी। टिकटॉक बनबै छी, एतना गोल में ईंटा नहि पुरि रहल छै। आँय? तोरा मन में की हो? नहीं मालिक, पैठ तेज छै अखनी। ए, कनिको मानव नाम के चीज तोरा में हो कि नहीं हो से पहिले कमरा। हम ओहि दिना कहलहुँ मालिक ओकरा के हटा दै छियै। सीधे एकरा के कंठ पर एना के पकड़ के भगो रहै छै। ए, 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 चल, चल, चल। चल, चल। चल। हाँ, ठीक छै, घर में बनाबे दैयै। बढ़िया से बनबै दैयै, ठीक छै। बनबै खाली टिकटॉक। मालिक एकेटा बनबैत रही, एकेटा भरि दिन। एकटा भरि दिन बनि हमर कते ईंटा घटलै से तू विचार केली कनिको? आँय? बाबा, ये दुई गो हम ईंटा गोल में बा- कथी हालबै से पहिले कह। गोल में हम कथी हालबै? ये, तो तोरा टिकटॉक जगह हाल दियौ देबै। गोल में? आँय? बड़ आर के बजै छै मालिक, दाब दुई यार, गो ईंटा उल्टे न बड़ बजै बजाय। छियै। गोल में जाके धऽ देबौ दुनू प्राणी के साथ। नहीं, अहाँ मालिक आँय? शांत रहू ना। हाँ, मालिक। मालिक काम कर, आब नहीं बनेबै मालिक। ए, बस। ए, निकल, आब नहीं बनेबै मालिक। चल, निकल। जो, ना, ना। निकल ना। हाँ, निकल गोल में जा। धक ले, चल। पीछे कहू तो। निकल। निकालू। सब के एको जेहो काम करै छै तकरा काम नहि करै देतै। मालिक टिकटॉक में हमर 1 मिलियन पूरे वाला छै, वायरल भए गेल छै मालिक। वायरल भए गेल छै ने, घर पर वायरल भए गेल। जाओ जाओ निकलो हमरा, निकालो से जाओ। कहै चलू मालिक। हम कहै छी ने जहिया से ई गोल पे एलै टिकटॉक करियो, सब कोइ जे छै काम केना छोड़ि कऽ टिकटॉक बनबऽ लगै छै। बाते नहि बुझै। देखियौ कम से कम अहाँ जे रहै छियै भाटामे अहाँ बैठू नहि, कम चारू बगल राउंड मानू के काम करे है, के बैठल है, के कथी करे है, उ चीज अहाँके देखऽ चाही कि नहि चाही? हरदम देखै छियै। चलू ने ओहो बगल देखै छियै केना की होइ छै। देखियौ परसुकमे हफ्ता छियै, पेमेंटके व्यवस्था करऽ पड़त, ओहोमे पहिलुका हफ्ता छियै। पेमेंटमे जे दिक्कत करबै तऽ गोल पर सब चलि जायत। ठीके छै, ओ चेक जे है ने, हम अहाँके काल्हि हम चलि पटना, हम चेक काटि के अहाँके ऑफिसमे राखि देने रहबै। चेक जाके अहाँके नाम चेक भजा के अहाँ आबिके सबके जे है ने सबके हफ्ता फरिया देबै, बुझलियै ने? कते चेक काटै छै से कहबै ने? 3.5 लाख काटि देबै ने हेतै? 3.5 लाख में नहीं होय छै। कते लगतै तऽ? 4,10,000 के तो टोटल छेबे केलै। 5-10 हजार बेसी देबै तऽ फेर ऑफिसो खर्चा पड़ै छै ने। ईंटो बिकतै नहि हो ओ देखे? ईटवा तऽ बिकबे ने करतै मालिक, अखन पहिने लगानी लगबऽ पड़ै छै ने गोलमे। हेतै हम 4.5 लाख चेक काटि देब। हाँ राखि देने रहब, ई सब सबके पेमेंट करि देबै। हम दरभंगा से जेबै, पटना से एहिमे कोनो अथी नहि कोनो होना चाही, आ सब काम एकदम काम ईंटा रेडी होना चाही, ताकि ओहिमे देखियौ ईंटा सब है ने जमै कर थकी लगबै लागब, थकी देख ले सुखि गेल। हम थकी लगवाबै छी, देखै छियै ओना लगेलियै ने, ओतौ शुरू करेलियै, ओतौ शुरू करेलियै यार, बुझलियै ने? देखियौ ईंटा सब है ने, अब अथी करे ईंटा फाटि गेल। एहिमे बालू बेसी दए देने हेतै। बंधु তুমি কেसे আছে? ভালো ভালো আছে। ভালো কাজ করবে না? ठीक है ना? अरे जोर से बोलो ना। ठीक है ठीक है। ए ये कैसे फट गया? इसमें बालू ज्यादा दे दिया? देखो तो ये कितना फट गया। ढीला है, ढीला है। ओ तो उसको ध्यान रखो ना, मिट्टी ढीला है उसमें थोड़ा बालू में आओ, सही से करो, फटना नहीं चाहिए। अब ये फट जाएगा तो फिर पकाने टाइम में कैसे होगा? तो पूरा फट जाएगा। ढेल है ना, बड़ा बड़ा ढेल है, वो गलता नहीं है। अच्छा अच्छा, मिक्सचर वाला के भी कह पड़ते। ई कहबै जेसीबी वाला के ओकरा सीरिया के माटि मिलबै ला, माटि के कनि टाइट करै ला, केला कि मानि ओतऽ कर दे, ई सबके ढेपा ढूबी जे आबै ने, कारगिल वाला के कहि के माटि एकदम बढ़िया जगह मिला के अगर के माटि दियौ, बुझलियै ने? हेतै पहिनुका पहिनुका माटि छलै तो बाबूजी खर्चा देना पड़ेगा, कपड़ा वपड़ा लाना पड़ेगा, कल हफ्ता है, ज्यादा करके देना है खर्चा। अरे मिल जाएगा। अरे मालिक अहाँ अपना भाषा बंगाली में समझा दियो ओकरा। बंधु तुम्हें नहीं के टेंशन ले, तुम्हें ये तुम्हें के हफ्ता दिए मुंशी से ना, मुंशी हम दे देंगे मालिक, कल जाएगा बाहर। ठीक है, लिए हम जा रहे बाहर आप। ठीक है ठीक है। अरे वो बच्चा are को सही करो, मारपीट कर रहा है, कच्चा ईंट है, टूट जाएगा। तुम लोग को कल हफ्ता में बिस्कुट खिलाएंगे, ठीक है? बच्चा लोग मारपीट मत करो। ए मुंशी जी। जी मालिक। गोल में जखन ईंटा बोझाइ छै ने, हां एक बेर जाके एक बेर सरिया के ओहो एक बेर चेक करू कते ईंटा बोझायल छै। अब एक राउंड के आधा तखन गेल रहे, हां आई राउंड भरले कि नहि भरले से पूरे गोल के एक बेर पूरे गोल के चेक करब, कैला हम चलि जेबै तऽ अहीं के जिम्मा रहत। दोपहर में गेल छलियै यहाँ, अखन फेर एक बेर घुमि लै छियै, आब जाइ छियै ओतौ ओकरो चेक क्या छली, क्या छली भेलै ओतऽ गोल में? 13 छली भए गेल रहे। 13 छली भेल। फेर कतऽ गेलियै अहाँ सब? मालिक जहाँ काम यऽ सएह दिअ ने करबै। अच्छा रख ले मालिक, की करबै गरीब आदमी छै कतऽ जेतै। ठीक छै, जो तुमको रखेंगे, लेकिन काम करना पड़ेगा, जो जो बोलोगे वही हम करेंगे। आप जहाँ जहाँ कहेंगे ना सर, हम सहा सहा करेंगे। सहा सहा नहीं करेंगे, सहा करिए मालिक नहीं। हाँ, सहा कहते न कर देबै। गोल में जो है ना, गोल में वहाँ पे ईंटा जितना है, यहाँ का जितना है ये ऊंचा वाला सब ले जाके वहाँ पे रखो, और थली थली लगाना पड़ेगा। उसके बाद में आग फायरिंग होगा। इतना करोगे ईमानदारी होगा मालिक। आग फायरिंग है कहियो ओकरा। फायरिंग आग को बोलता है, बट जो पहले जो जलाता है ना उसको फायरिंग बोलता है मालिक। सातटा बेटी जे मालिक आ एकटा बेटा छै, 8टा धिया पुता छै मालिक, कमेबे नहि तऽ दुनू प्राणी खेबै की? ए कते हिसाब दै छै मालिके दे ओकर अथी रुपया लगे तऽ हैं राख ले। कहली मालिक अहाँ जाउ, ग्राउंड में नहि सकबै, हमर तऽ माथा दुहि लै छै। गप करू मुंशी, हम चलै छी आब। जाउ राखि लेतै, कहि देलियै ने राखि लेतै। 7 गो बेटी छै, एगो बेटा छै, मालिके तोरा धिया पुता के गुजर करतै तऽ काम देतै ने यौ। हाँ काम देते, चल आयो सवेरे, जा सवेरे चल आया 7 बजे एहिठिना भट्टा पर। जलखइयो आरो लगेबै मालिक? नहीं किछो नहीं। तऽ भुखले काम करतै भरि अपन दिन। घर से लए के नहीं अभी तऽ एहिठिना नहीं भेटै छै, घर से लए के आए हँ। हेतै मालिक। जो प्रणाम, जाओ जाओ। बाप से मान गेलै ये। अरे बाप। फायरिंग का टाइम भए गेलै, काम नहीं सही से भए रहल छै। क्या हुआ? फटाफट काम कीजिए ना, खड़ा होकर क्या देख रहे हैं हमको? काम तो कर रही है। क्या काम कर रहे हैं? देख रहे हैं उधर फायरिंग का टाइम हो गया है। काम কামাই তো করবে আসছি আমরা, কামাই তো করবে জন্য আসছি। अरे छोड़िए ना, हम जो कहते हैं हम आपकी बात को थोड़ा कम समझते हैं। खाना नहीं खाए क्या? खाना खाए कि नहीं? खाना खाया। अरे खाए हैं तो काम कीजिए फटाफट, ठीक है चलो। जल्दी कीजिए, जाइए उठाइए कुदाल लगा दिए, यहाँ खड़ा हो गए, मेरा मुंह देख रहे हैं। अरे फटाफट दीजिए, है जाओ चलो तुम लोग उधर। हाँ दीजिए फटाफट, देखिए यहाँ मिट्टी नहीं है, दो। हाँ यहाँ भी दीजिए। बुझा रहल छी एहिमे जे छै, बुझा रहल छी एबरी जे छै मालिक जे कहलकै ने टाइम से बहुत पहिने दए देबै काम, एना फास्टमे काम हेतै ने मजा आबि जेतै। हाँ फटाफट दीजिए, वहाँ भी दीजिए। हाँ ठीक है कीजिए, हम आ रहे हैं उधर से।